ए सर, सैलून में जाके जब 5000 खर्च कली तैसे नहीं पुगलो मेकअप हैं। हंसै छी, बैठल है मेजबान से सब दरवाजा पर। जो हम नहीं देबे, जो हम देखा भी नहीं देबे, आप जो छोड़ दे। सुन ना, ओ हाँ, छोड़ जो हम नहीं गला अथी केला। यही उठिया के मैं कथी भेल ये? सुनै छियै ने, आउ ना। कथी भेल? हम ये देखिए ना केस चोदी चले आज सीधे आके पापा। चुप न रू, जोर से नहीं बोलना। देखते दरवाजा पे मेजबान सब जे एल छै ने छेका दैले। हाँ तो कथी? से सब कहै छै पहिले लड़का के देखबै तब छेकबै कहि के। आ ये क्या बात जे हमरा लड़का के देखतै? आँय? अरे ओकर मामा जे छै ने लड़का के, से नहि आयल छलै, तू कहै छै एक बेर हम अपना से देखबै। मामा एतै, काका एतै, सब एतै, सब खानदाने उठि के एतै। पुनः तू तेहने छ, चुप न। तेहने छै। उ सब बुझै छै हमर बेटा दब छै कनिका देखै में, ओ हम तमे कनिके दब छै। तऽ कोन जरूरत छै 50 बाजी के देखै के? नहि करे के छै तऽ पठा दियौ, नहि करतै। हम अपन बेटा ला राजकुमारी ताकि के लाबि देबै। छोड़ि। अहाँ बात नहि बुझै छी की? देखू, हमर कहैके मतलब की छै, अरे जे छै अपन बेटा छेबे कयल छै ने, देखतै तैयो नहि देखतै तैयो हारतै घटतै नहि, तऽ देखिए लेलकै तऽ की भऽ जेतै से कहू तऽ? झूठे के जिद करे मन। अच्छा ठीक छै, फेर देखतै। कथी करियै हम? ओकरा लऽ कऽ हम जाइ छियै, ताबे अहाँ तैयारी कऽ के राखू, चौका चौका मारू, बुझलियै? अखन नहि छेका देतै? हँ, आबि गेल छै, लेकिन ओ कहलकै जे छेक देबै, लेकिन फेर ओकर जे साला छै ने, समधी होय के साला, ओ कहै छै हम एक बेर देखबै, ताहि दुआरे। होते तऽ जाउ ओकरा लऽ कऽ जाउ, हम ओरियान परियान करै छी। चललै सर, नीक जकाँ रहियै। तोरा जेना गाछी में पत्ता नहीं भेटलै, कते खेलहा पत्ता लए के एलै। जे दैया ये काकी कजले पोठिया के छेका दिया, अभी कहाँ केकरो देखै छी घर में? आँय, मौगी तौगी के टोल में नहीं कहलियै की? ये बौआ, कहलिए मौगी सबके टेढ़ी बढ़ि गेल छै, गुमान बढ़ि गेल छै। हाँ, छोड़ू ओहि सौतीन सबके, कोनो मौगी से कम छियै? असगरते हिला देबै। आ छोड़ू ना, हमरा बेटा के अथी में नहीं एलन छकाओ तऽ हमहूँ कोनो मौगी के अथी में नहीं जेबै। ओहने- बियाह दान हेतै तऽ नहीं जेबै। ओहने टोला के सौतीन सब नहीं आयत की? बस बौआ, हम हाँ, दलिया हम ओरिया बैठै छी, जाउ। दलिया ओरिया आबै छी। ये दैया। आइ रौ। हाँ काका। म तू असगरे बैसल छी रौ? ये दैया, 10 गो नहि रहू। आ ई सब कतऽ गेलू? वा घर में गेल हाँ। ये मेजबान सब चलि एलै, कनि तैयार भऽ कऽ रहू सबटा। समझी आयल। हाल है सर, सामान रखल, जूता खोल लेबी केना करिए समझी? जूता नहि खोलबै तऽ केना हेतै यौ? ए सार, जूता के माथा पर धले। सार तऽ एकदम नहीं हमरा जिस खबर नहीं मने नंगो चमक बैठल रहू, बैठल रहू, बैठल रहू। ओ समधी जी। जी जी जी। हे, एकरा कोन समस्तीपुर वाला ट्रेन में से उठा के लाबि लेलियै? हे, विशेष बदला तऽ कहि दै छी। हाँ। हे समधी, छोड़ि दियौ। कहै दे। चुप रही रे बुआ रे, चुप। यौ समधी। जी। ई लड़का के के है? अरे हमरे छियै, गाँव के भतीजा लगतै। लड़का के के होता है? लड़का के भैया होबे, कथी होबे? है भैया है कि भौजी है? हाँ, तसला मुंह वाला तो कही के हमरा तो बुझाय भौजी है। जी समधी, कह दो। कहलियै कि सर सामान के लाई कहे ने समधिनी के कनी डलिया दे दे। हे, सुनै हो गेल छियै? तऽ सब पटक कनि पटक डलिया कऽ लगाबियौ तऽ समधी सब नहि अनने छै। लाओ समधिनी हमर। उम्हरे रहू ने। समधी? लेकिन बवाल समधिनी पूरी छै। समधिनी बड़ी धप गरिया। ए समधी, की बात, हम हरदम मजाक करी मरि। नहीं वएह कहली ग, केरा देखियौ ने, एकदम पूरे ललवन ललवन लेलियै ग। समतोला। ई अनारो है कनि, अनार। हाँ, से हुआ। सेहो छै। कोन जरूरी छलै ओते फल फूल लैके? यौ समधी, अहाँ नहि बुझै छियै बात, ये तो धरा पड़ता। सामान सब के सारा करवा कहाँ पूरा ढंग के नहीं है। समधी। जी। यौ समधी। जी। ओना तऽ घोघ नहि उघार ये समधिनी, आ घोघ तर में से तऽ पूरे एकदम दऽ रहल छै टोन यौ। नहि, ओ घर वाला बात करै छलै। यौ समधी, भऽ गेलै ओरियान, लड़का के जल्दी बजाल जाओ, हमरा सब तिलक के जाम राति बिराति, ठंडा मौसम छै, जर जैकेट लगे। ये जा, एते आसान छै तोही देब? आब खान पीन बिना केले केना जेबै यौ समझी? हैं। की सब छै व्यवस्था खान पीन में? मुर्गा ने रहिए, वएह छै। यौ समधी, ई मुर्गा तुर्गा के नाम नहीं लेते, सार चारि दिन रहि गेल। ए सारा ते हमर देह जलल है मौस ले, नहीं तोरे जगह सार देह जलल है कि दूटा मौस नहीं खाइ छै, सार भरि राति रहे जो पेट झरे ता पेट गुड़गुड़ा। केहन खानदान के, केना कौआ जकाँ काँय काँय करै है। कहियो सार के लाज लगा दियौ। कहै है जे ले बुआ, बैस बैस बैस। बैठू ने माल, बैठू। आइए, ई छोरा कतऽ मेकअप कऽ लेने, सब मेकअप फाटि गेलै। चुप ना। यौ समझी यौ, जर जनेना सबके नहि देखै छी, एहन कथी कहै छै काम मे आय केना यौ समधिनिये घोड़े तर में से गीत गाबत की केना? जे दैया, ये हम कैला छियै? कई रंग के गीत सुनब। कहलकै जे हम हिला देबै, देखियौ ने पहिने। अरे हाँ, अपने हैं? चिंता नहीं करियो। अरे ई जे छै ने रंग बिरंग के भरि गाम में इहे गीत गबे है। अच्छा अपने गीत गबे है। अरे एकरा ई सब फुल पेंट केला पहिना देलियै नुआ सादा। हे विशेष बढ़तै तऽ मोच गोटा गोटि कऽ उखाड़ि लेबै, जे कहि दै छी। भेले बौआ, चुप न। देखै छौ काका? अरे मजाक करे वाला कॉलेज। अरे ओकरा बौआ गेला कहै छै दैया कहियो ने। हे अखनी हम कहि दै छियै। सार के कहीं शांत भऽ कऽ बैठे ला तऽ जेन से करू। छेका छेके रहि जात। एते ठुनका मारब लोल पर तऽ चलि जाय पोल पर, जे कहि दै छी। कहलकै जे आरो कोरी भाला में वएह ठुलका खेला सार एलियै। पिंगला काका हो, लाब तऽ ढोल, ढोल लगा आबा, ओकरे हिला दै छियै। हाँ, या आ बड़ ही नजमान सब बजने हबे काई काई। बैठू समझी। हाँ। समझी। जी। यौ ई गीत गाबत अपने ढोल बजेबै? हमरा सबके पार्टी चलै छै, अहाँके नहि बुझलियै? समधिनी झाइल बजबैया ने हे समधिनी? अहाँके घरवाली कीर्तन करैया कहै ने। हे एकरा समझी नहीं लागू ने, एकरा से नहीं छोड़। ए अच्छा विध व्यवहार के समय करू, काम करू, नहीं तऽ साँझ दियौ, साँझ दियौ आ घर के लक्ष्मीनिया हे, साँझ बीतल जाइया आ बीतल जाइया गोरैया बाबा घर साँझ, हे साँझ बीतल जाइया आ बीतल जाइया हलमान जी बाबा घर साँझ, हे साँझ बीतल जाइया आ कथी के राधिया रा गोसावना आ कथी के दियत बाती, हे साजा बीतल जाइया आ बीतल जाइया गोरैया बाबा घर साजा, हे साजा बीतल जाइया। देखो ना बेंग जी का केना हुआ हुआ कूदै है, कहै छलै गीते नहि होइ है गाबऽ, देखलियै? हे बाप रे, बड सूर, एहन सूर से मन होइ छल की ने की। अच्छा ले रे आगा विध व्यवहार सार, कर। उठा ना तोही बीत तिल के बा। तिलका दियौ हे लड़की के मामा, तिलका दियौ हे लड़की के मामा। यदो या केहन घर के है आय, एगो गमछो ने जुड़ल रहा तोर अहाँके। गमछा बिसरि गेलियै। हम सॉल ले आय। अरे तो पहले रह न रो तू, तू तो केहन जुड़बो नहि कहिया काका हो। समझी आब मॉडर्न ओए। युग भेलै, आब गमछा के जरूरी नहि पड़े, रुमाले से काम चल जाए। ठीक है चलिए ने कल जब आज जहाँ से से तू कथी लेना कर चुप। हे मुखिया के कत से उठा काई ले बीत व्यवहार। नियर से हम नियर हगा देब तऽ कहै मौगी हवा केना कहैया हमरा। अरे ले ले हे समझू बना नहीं। केहन केहन गेल या मोछ वाला ये ले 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 सार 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 तिलका दियौ लड़की के मामा। सार के तऽ मन एक फेलिया। ए अपने करल छे का हमरा देले धोखा, रुक तोरा देखबै छियौ। आब दिए जलिया। यौ सार अब ढंगा छ ई तऽ अन्न खेबे ने करै सार। अच्छे अच्छे कपड़ा चढ़ैयौ हे लड़की के मामा, अच्छे अच्छे कपड़ा चढ़ैयौ हे लड़की के मामा, कोठिया छै सकुलिया हे लड़की के नाना। अते पुलिस है बुझाय। सर यौ। की है? सुनू ना। कथी भेल? सर हमरा जरूर धोखा भेल है। कथी के धोखा? सर एगो लड़का से हम प्यार करै छलियै आ उ हमरा जरूर बहुते धोखा केलकै। तऽ अहाँ लड़का से प्यार करै छलियै तऽ उ केना के धोखा केलकै? कथी आ सबूत अहाँ लग? ओकर यौ प्यार तऽ हमरा से केलकै लेकिन शादी के ओ और से करै है। तऽ उ अहाँ से प्यार केलकै तऽ ओहिके कोनो सबूत है अहाँ ओ जरे उ प्यार करै छलै कि नहि करै हाँ छलै? बिल्कुल है कि सर सबूत, या हमर मोबाइल। कहाँ देखाउ तऽ। हाँ, देखू ई फोटो ओकरा जरे, ई टिकटॉक वीडियो ओकरा जरे। ई इहे लड़का है? हाँ इहे लड़का है। तऽ ओकर अखनी छेका भरल है? हाँ। तो चलू चलू तऽ। ओकरा पकड़ू अहाँ। कतऽ है ओकर घर? चलू ना हम लऽ के जाइ छी, रामपुर में है। लू चलू चलू चलू। चलू। के मगे एहन सुंदर दूल्हा के जूतो नहीं। बियाह में लोग जूता। शादी राखो। पुलिस किया पुलिस कैला गेलै पुलिस की भेलै हँ? ए कैला रोकते? हे अहाँ के लड़का डकैती उकैती करे करे के? कैला रोकते कैला से कहू तऽ। कैला की लड़का दोसर लड़की से प्यार करै छै, बुझलियै? नहीं भऽ सकै छै, झूठ बात छियै। ई देखल लिखल सबूत है। की सबूत है? उ दोसर लड़की हम छियै ठस की, या बुझलियै? या है सबूत। आ सबूत या मोबाइल में लऽ के आयल छियै। अरे प्यार करै छै ओकरा जरा, बियाह करै छै दोसर जरा है, हम नहि जानै छलियै केहन छै, केहन छै बौआ के बेटा। आरो सार देखै 3 फीटा के सार के एहन संजाल। सार कहै छलियौ जे हमरा भरोसा नहि हतो पर भेलै ने सार, सब कुछ बदलू देखने छी हम। ठीक है लड़का। अरे ओते खर्चा लागि गेलै, हमरा तऽ देह चौक रहल यऽ। हे इंस्पेक्टर जी, हम नहि मान सकै छी, हमर बेटा झूठ नहि बाजि सकै छै। एहि छौड़ी के हम तऽ आओर नहि चिन्है छियै, हमर नहि हमर बेटा। छौड़ी झूठ बोलते नहीं, मोबाइल तऽ झूठ नहीं बोलते, बुझलियै? देखियौ, अहाँ सबके विश्वास नहि होइए तऽ सब कोइ अथी आबि जमा कोइ अथी अरे साले बैठू। आउ देखा दै छी, देखियौ। देखाउ ने जल्दी। नहीं नहीं, देखियौ देखियौ, सब कोइ देखियौ केना केना के एकरा जरा वीडियो फोटो सब कुछ लू। गाछी लए कथी करे है? अरे।